हम छी प्रेम। अपने सब ई फुलडाली कार्यक्रम ऑनलाइनके माध्यमसँ सेहो सुनि सकै छी। W W W dot radio Nagarik dot com dot N T N P पर लॉग इन कऽ कऽ संसार भरि एक साथ सुनि सकै छी। रेडियो नागरिकसँ प्राविधिक रूपसँ सहयोग कऽ रहल छथि मित्र डुमरलाल जी आओर तहिना जानकी एफ एम जनकपुरसँ मिथिलेश यादव जी। आजुक आजुक कार्यक्रम हमसभ जेना बीतल काल्हि खनी रेडियो नागरिकके तरफसँ देवानगञ्जमे स्वर्गीय पद्मश्री शारदा सिन्हा जीके श्रद्धांजलि सभा आयोजन कयल गेल छल, लेकिन छठिके कारणसँ हम गाम तरफ गेल रही तऽ हम ओहि श्रद्धांजलि सभामे उपस्थित तऽ नहि भऽ सकलहुँ, लेकिन हमसभ आइ अपन फुलडाली कार्यक्रम अहाँ सबके जे लोकप्रिय कार्यक्रम फुलडाली कार्यक्रम अइ, हमसब आइ हुनकर श्रद्धांजलि सभा हुनका हमसब हमर रेडियो नागरिकके फुलडालीके टीमके तरफसँ श्रद्धा सुमन अर्पण करै छियनि। कहल गेल छै हुनकर स्वर द्वारा हुनकर गीतिके माध्यम द्वारा छठि पूजाके जे एकटा ऊँचाइ पर पहुँचेने छलखिन। हँ, तऽ ई सब दिन ओ हुनकर आवाज जे छै अमर रहतनि। हुनकर खास कऽ कऽ जहन छठिके समय अबै छै तऽ हुनका गीत बिना छठि घाट अधूरा रहै छै। आओर देखियौ संजोग केहन छलनि जे हुनकर मृत्युओ जे भेलनि छठिक खरना दिन भेलनि। नहा खाय नहा खाय रातिके बाद भेलनि तऽ माने खरने कहबै तऽ माने पूर्व सन्ध्या पर भेलनि, जे अपन गीतके माध्यमसँ विश्वके मानपटल पर ऊँचाइ पर जे पहुँचेने रहथिन छठिके, जे गाम गाम घर घर की एहि पार मिथिला की ओहि पार मिथिला, अमेरिका, जतऽ जतऽ मैथिल रहै छथि सब तरे हुनकर ई अपन गीतिके माध्यमसँ छठिके उजागर केलखिन, छठिके ऊँचाइ पर पहुँचेलखिन। तऽ हुनकर जे छै आओर एहि सप्ताहमे हमरा सबके विद्यापति जे कार्तिक धवल त्रयोदशी जे बुध दिन अइ तऽ विद्योपति जीके जन्म जयन्ती आबि गेल छनि तऽ हुनको पर चर्चा करब। तऽ किएक नहि हमसभ शारदा सिन्हा जी द्वारा गायल बाबा विद्यापति के रचना में जय जय भैरवि असुर भयावनी आ पशुपति भामिनी माया, एक पंथ दू काज हैत, हुनकर स्वर के सेहो। आओर हमसभ जे छै बाबा विद्यापतिके सेहो याद कऽ लेबनि। तऽ हम प्राविधिक मित्रके कहै छियनि श्रोता लोकनिके ओ सुना देबऽके लेल, लेकिन हम फेसबुक लाइव पर तऽ नहि सुना सकब जे तुरन्ते कथी जन सब लागि जाइ छै, तऽ ताहि दुआरे रेडियो नागरिकके फेसबुक लाइव पर अपने सब जरूर सुनि सकै छी। जी, सम्पूर्ण मिथिलावासीके शारदा दीदी प्रति हार्दिक श्रद्धांजलि और सम्पूर्ण मिथिलावासी एकदमसँ अखन उदास छथि और कन कनमे अमर छथि। खास कऽ हमर सबके मिथिलानीके जतेक विवाह दान सब होइए तऽ बिना शारदा सिन्हा जीके गीतसँ पूरा नहि बुझाइ छै। आओर तहिना हमर सबके फेसबुक लाइव पर प्रदीप झा जी जुड़ल छथि, स्वागत अछि फुलडाली कार्यक्रममे। आओर आइ विद्यापति बाबा आओर शारदा सिन्हा दीदी जीके श्रद्धांजलि कार्यक्रम अछि, कार्यक्रम फुलडालीमे, रेडियो नागरिकक कार्यक्रम फुलडालीमे। आओर हमर सबके सम्पूर्ण मिथिलानीके कण कणमे अमर रहती से हुनकर आवाज। हमर सबके बीच हुनकर शरीर नहि छनि, आवाज अमर छनि, इएह कहैत। आओर बाबा विद्यापति जीके गीत लिखल रचना आओर स्वर शारदा सिन्हा जीके अखन हमर सबके रेडियो नागरिक पर प्रसारण भऽ रहल अछि। आओर हमसब आइ शारदा सिन्हा जीके आओर विद्यापति बाबा पर चर्चा करब, जे हमसब जनै छी से अपने सबके समक्ष राखब। फेरसँ श्रद्धा सिन्हा जीके, शारदा सिन्हा दीदीके भावपूर्ण श्रद्धांजलि। प्रदीप जी, प्रदीप झा जी गंगुलीसँ छथि, हुनका सबसँ पहिले हम स्वागत करै छियनि। आओर ओ लिखै छथिन शारदा दीदी प्रति हार्दिक श्रद्धांजलि। जी, आइ हमसब तैँ स्पेशल कार्यक्रमो रखने छी जे हुनका श्रद्धांजलि पर। जी, फेरसँ ई सुन्दर सनके गीत हमर सबके बाबा विद्यापति रचना और शारदा सिन्हा जी के आवाज स्वर, कते नीक गायकी आ कतेक नीक रचना। एहि संगक गीत के संग फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम, कार्यक्रम फुलडाली में। और श्रद्धांजलि कार्यक्रम रखने छी तऽ कनि बाजऽमे दिक्कत बुझाइए, हमसब भाव विभोर छी। आओर मीडियाके माध्यमसँ, पेपरके माध्यमसँ इहो पता चलल जे शारदा सिन्हा जीके ई विद्यापति बाबाके जय जय भैरव ताहि दिन तऽ बहुत दिक्कत होइ रिकॉर्डिंगमे, तऽ नहि रिकॉर्डिंग करब तऽ हमर लगानी बुड़ि जायत से कहि कऽ हुनका नहि करऽ देलखिन। तऽ शारदा सिन्हा जी कहलखिन जे हम अपन घर घरारी लिख देब, लेकिन ई गीत एकटा हमर रिकॉर्डिंग कऽ दिअ। आ एहन भेलै जे दुन्ना तिगुना पाइ हुनकर ई गीत हिट रहलै आओर ओ कमेला। से हमसब तऽ शायद जनमलो नहि हैब, लेकिन मीडिया आओर पत्रकार सबसँ ई सूचना प्राप्त भेल। आओर मिथिलाके कण कणमे हरदम जहिना बाबा विद्यापति छथि तहिना शारदा सिन्हा जी रहथिन, अमर छथि। आओर कोनो गीत, कोनो बियाह दान, उपनयन, मूड़न, जखने हुनकर गीत बजै छनि तखने हमरा सबके बुझाइए जे आइ फन्ना काज छै। आओर जहिना विवाह दान तहिना छठि, सब तरहक गीत ई गेने छथि। आओर कतेक गीत तऽ अपनो रचना कऽ कऽ गेने छथि। हमर सबके फेसबुक लाइव पर जुड़ल छथि, सब गोटाके मोनसँ स्वागत फुलडाली कार्यक्रममे। मीरा झा जी, पवन मिश्रा जी, ऋतु झा जी, प्रदीप झा जी, सभगोटाके फेरसँ स्वागत अपन सबके कार्यक्रम सम्पूर्ण मिथिलावासीके कार्यक्रम कार्यक्रम फुलडालीमे। आओर हमसभ हमर सबके काल्हि खन सेहो रेडियो नागरिकके कार्यक्रम श्रद्धांजलि शारदा जी जी दीदीके रखने छलखिन हेँ। आओर आइ हमसभ शनि छै तैँ फुलडाली कार्यक्रममे सेहो शारदा सिन्हा दीदीके जे पद्मश्री पद्मभूषण आओर विभिन्न उपाधिसँ आओर हमरा सबके मिथिलावासी मिथिलानीके इहो माँग अछि जे जहिना आन आन सबके सबके भारत रत्नसँ सम्मान कयल गेलनि तहिना हमर सबके शारदा दीदीके शक्ति स्वरूपा सरस्वती जीके भारत रत्नसँ सम्मान कयल जाय से भारत सरकारसँ सम्पूर्ण मिथिलावासी आओर हमर मिथिलानी सबके सेहो माँग अछि जे भारत रत्नसँ सम्मान कयल जाय। आओर एहिपर हमसब से नम्र निवेदन करबनि, अनुरोध सेहो करबनि जे हमर दीदीके, हमर शारदा सिन्हा जीके भारत रत्नसँ सम्मान कयल जाय। तहिना एहिमे जुड़ल छथि अरुण झा जी, स्वागत अइ अपनेके। अजीत झा जी जय मिथिला जय मैथिली लिखै छथि जी। मिथिलाके बेटी जे विश्वके मानव पटल पर अपना गीत माध्यमसँ माँ छठि परमेश्वरीके जन जनमे कण कणमे पहुँचेलखिन, तऽ आइ हमसभ सोचने छलहुँ जे हमसभ आइ हुनकर फुलडाली कार्यक्रममे, ओना रेडियो नागरिकके तरफसँ काल्हि देवानगंजमे हुनकर श्रद्धांजलि सभा राखल गेल छल, लेकिन फुलडालीके तरफसँ किया तऽ हमर कार्यक्रम तऽ शनि दिन होइए, तऽ ताहि दुआरे हमर प्राविधिक मित्र सेहो कहि रहल छथि, हुनको तरफसँ ई पद्मश्री शारदा सिन्हा जीके जे श्रद्धांजलि ओ अपनो तरफसँ कहै छथिन जी। आओर तहिना हमरा एहिमे जुड़ल छथि डोमी कामत जी, अहूँके स्वागत करै छी एहिमे, जे सब मिल कऽ खास कऽ कऽ जे गीत की चीज छै, लोकगीत की छै, से लोकगीतके माध्यमसँ पूरा संसारमे पहुँचेलखिन। तऽ अपने सब जे छै आइ हमर सबके कार्यक्रममे सएह छै, ज्यादा हमसब नहि बाजब, गीते सब सुनायब। आ एकटा सबसँ पहिले हम ब्रेक पर चलै छी आ तकरा बाद अबै छी, तो ब्रेक हम रेडियो पर जायब, एहि पर ब्रेकमे नहि जायब, अपने सबसँ चर्चा होइते रहतै। आइ शारदा सिन्हा जी जे स्वर स्वरूपा सरस्वती अवतार, जहिना नाम शारदा आओर तहिना भगवती हुनकर स्वरमे वास करै छलखिन, तऽ हुनके श्रद्धांजलि कार्यक्रम। आओर हमरा सबके बीच नहि छथि, लेकिन हमर मिथिलानी मिथिलावासी सबके कण कणमे आवाजके रूपमे अमर छथि। आओर तहिना मीरा झा जी लिखै छथि, दीदी झा जी प्रणाम जी, अहूँके प्रणाम। डोमी कामत जी लिखै छथि, अहाँ सभक माध्यमसँ आदरणीय दीदी माटी आ मैथिलीके श्री शारदा सिन्हाके संस्थाके आ हमर तरफसँ हार्दिक सादर श्रद्धांजलि अर्पण करै छी। जी डोमी कामत जी, जाधर ई संसार रहतै जी हुनकर स्वर हमरा सबके बीच डोमी रहत। कामत जी जे अहाँ सभक माध्यमसँ आदरणीय दीदी माटि आओर मैथिलीके श्री शारदा सिन्हा जीके आओर हुनकर संस्था जे विराट नाट्य कला परिषदके तरफसँ सेहो कहै छथिन हार्दिक सादर श्रद्धांजलि अर्पण करै छी जी। अहाँ सङ्ग सङ्गे हमहूँ सब जतेक मिथिला मैथिली भाषा भाषी छी, हम आइ रेडियो नागरिकके फुलडालीके तरफसँ सबके तरफसँ हम जे हुनका श्रद्धा सुमन अर्पण करै छियनि। आओर से कहै छै जे गीत की चीज छै। जेना 4टा वेद होइ छै तऽ साम वेद भेलै, वेदमे ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद, जे ई 4टा वेद जे छै ने, तऽ ओहिमे सामवेद अबै छै। सामवेदके गान विद्याके माध्यमसँ अपन स्वर दऽ कऽ लोकगीतसँ लऽ कऽ बाबा विद्यापति द्वारा रचल गीत सबसँ लऽ कऽ, आ ओतबे नहि मैथिलिए नहि, मैथिली, भोजपुरी, हिन्दी, अवधी, कोन कोन भाषा, अनेको भाषामे अपन स्वर दऽ कऽ ओ अमर छथिन। आओर देखियौ, वएह सबसँ बड़का बात कहै छै जे छठिके पूर्व सन्ध्यामे अपन जे छै हुनकर देहान्त भेलनि आ माँ गंगाके तटपर हुनकर इच्छा रहनि। दिल्लीमे एम्समे निधन होबऽ भेबो कयलनि, परन्तु मरऽसँ पहिले ओ कहलखिन हमरा गंगेके तटपर लऽ जायब, जेना बाबा विद्यापति मरऽ कालमे कहने रहथिन जे अपना पुत्र सबके। आओर एहि दुआरे बाबा विद्यापतिके चर्चा केलहुँ जे आबऽवला बुध दिन त्रयोदशीके हुनको जन्म जयन्ती छनि, तऽ ताहि दुआरे सङ्गे हुनको हम चर्चा करब, हुनको श्रद्धांजलि देबनि जे अपन पुत्र सबके कहने रहथिन जे हमरा अन्तिम समय आबि गेल, हमरा लऽ चलऽ, लऽ चलऽ। तऽ ओहि टाइममे कोनो गाड़ी खरखरिया ईसब तऽ नहि रहै, तऽ पहिले रहै 4 आदमी खाट पर लादि कऽ लऽ जायवला बात रहै, ताहिमे हुनका जे छै उठा कऽ लऽ जाइत रहनि। तऽ आब कते दूर चलतै, मानि लिअ जे 24 कोस हुनका घरसँ बिस्पीसँ गङ्गाजीके। तऽ पुछलखिन जे राति भऽ गेलै, तऽ कहलखिन हुनकर पुत्र सब कहलखिन बाबू आब बड्ड राति भऽ गेलै, कनि आराम करै छी। कहै छै राखऽ ने एहिठमा, हम एते दूर एलहुँ आ माँ गङ्गा एते दूर नहि एथिन। तऽ से बात तऽ जे कहै छै भक्तके बसल जे छै बसमे, तऽ तहिना एहिमे हमरा जतेक हमर श्रोता लोकनि छी सबके तरफसँ हम रेडियो नागरिकके फुलडालीके तरफसँ जे मिथिलाके बेटी जे अपन स्वरके माध्यमसँ विश्वके पटल पर आ खास कऽ कऽ हुनकर गीतके माध्यमसँ जे छठिके ऊँचाइ पहुँचलै, माँ छठि परमेश्वरीसँ हमर विनती जे बीतल और हमर एकटा मित्र लिखै छथि हारून रशीद जी, गुड इवनिंग जी, गुड इवनिंग अहूँके, शुभ संध्या। हँ लिअ जी। तहिना हमर सबके फेसबुक लाइव पर जुड़ल छथि मोनालिसा उपाध्याय, फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम फूलडालीमे। और ई छोट छिन व्यावसायिक विश्रामके बाद और आइ हमसब रखने छी शारदा सिन्हा जीके श्रद्धांजलि कार्यक्रम और बाबा विद्यापति जीके सेहो हमसब चर्चा परिचर्चा, हुनकर जन्मदिन छनि। ओना हमसब सोचने छी जे हुनके द्वारा जे मने गीत सब जे छै हुनकर द्वारा गायल गीत, तऽ एकटा जे हृदय नारायण झा जी के रचनामे और शारदा दीदी के स्वर में सकल जग तारनी हे छठी मैया, एकटा छठे के गीत सुनब, तकरा बाद हमसब सामा के गीत सुनब। हाँ, किया तऽ आब सामो चलि रहल छै, तऽ हुनकर गायल सामो के गीत सुनब। बजियौ ने जी। अखन हम नहि सुना सकै छी, अखन रेडियो दिस सकल जगतारिणी हे छठी मैया गीत बाजि रहल अछि जे हृदय नारायण झा जीके रचना आओर शारदा दीदीके आवाज, मधुर सन आवाजसँ एकरा गेने छथि। आओर हमर सबके फेसबुक लाइव पर मोनालिसा उपाध्याय जी, हारून रशीद जी, अभीष्ट नारायण झा जी जनकपुरसँ, आओर लिखै छथि विद्यापतिक जीवनी भक्तिक जी जी विद्यापति जीके जीवन पर सेहो चर्चा हेतै। आओर हमर सबके समय कनि कम रहै छै तऽ कनि कनि हमसब चर्चा करब। अभीष्ट जी आओर संतोष झा जी जुड़ल छथि, स्वागत है फुलडाली कार्यक्रममे। मोनालिसा जी लिखै छथि शुभ संध्या जी। मोनालिसा जी अपनोके शुभ संध्या। बहुते दूरसँ प्रेम मैथिली जी प्रणाम दुनू गोटेके जी, अपनोके हाथ जोड़ि कऽ स्वागत फुलडाली कार्यक्रममे। आ बहुत नीक लगैया अहाँ सब जुड़ै छियै तऽ। प्राविधिकके सेहो नमस्कार जी, डोमरलाल जीके तरफसँ अहूँके स्वागत फुलडाली कार्यक्रममे। आओर डोमरलाल जी प्राविधिक मित्र नहि रहथिन तऽ हमसब कार्यक्रम केना चलेबै जी, जरूर उनके मेहनत रहै छनि, हमसब तऽ खाली पर्दाके आगूमे बैसल रहै छी। आइ रखने छी शारदा सिन्हा जीके श्रद्धांजलि कार्यक्रम। ओना तऽ हमर सबके रेडियो नागरिकके पूरा टीम देवानगंजमे श्रद्धांजलि कार्यक्रम शारदा दीदीके रखने छलथि हेँ, लेकिन आइ हमर सबके शनिकऽ फुलडाली कार्यक्रममे सेहो रखने छी। आओर बहुत नीकसँ बहुत श्रद्धासँ हुनकर श्रद्धांजलि कार्यक्रम बीतल काल्हि छल हमर सबके पूरा नागरिक एफ एम के टीमके। आ रेडियोमे एखन सकल जगतारिणी गीत चलि रहल अछि, लेकिन अपने सबके नहि सुना सकै छी। हृदय नारायण झा जी एकर रचना केने छथि। आओर हमरा श्रोता सबसँ ई कहऽके अइ जे अपने सब कोनो गीत गबै छियै तऽ एक बेर रचनाकारके जरूर नाम ली। सकल जगतारिणी हे छठि मैया, ई सुन्दर सनके गीत और गीत के रचनाकार हृदय नारायण झा जी और अपन मधुर सन के स्वर कोकिला शारदा दीदी के आवाज में छल। एहि गीतक संग फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम फुलडाली में। जी प्रेम मैथिल जी अपने के स्वागत। और ओ लिखै छथिन जे हुनको तरफसँ शारदा सिन्हा माइके लेल हार्दिक श्रद्धांजलि जी। सबके तरफसँ ई फुलडालीके जतेक श्रोता लोकनि छी, जतऽ जतऽ श्रोता लोकनि छी, आओर प्रेम मैथिल जी देखियौ अपन भाषाके प्रति केहन लगाव छनि, विदेशमे रहितोमे ओ टाइम मिला कऽ जरूर ई हमर सबके प्रोग्राम सुनै छथि आओर देखै छथि आओर बढ़िआँ जकाँ नियमित श्रोता छथि। आओर लिखै छथिन जे हार्दिक हार्दिक श्रद्धांजलि शारदा सिन्हा माइके जी सबके तरफसँ। हम आइ ज्यादा बाजब नहि, हमरा विचार अइ, हमरा एकटा विचार अइ जे ओ सामाके मौसम चलि रहल छै, जे सामा जे अपना सबके मिथिलामे भाय बहिनके स्नेहक प्रतीक छै, तऽ ओहिपर बात विशेष चर्चा करब दोसर दिन। लेकिन हम किएक ने शारदा सिन्हा जी द्वारा गाओल गीत हँ सामा खेलत चलली भौजी संग सहेली है, तऽ हम ई प्राविधिक मित्रके कहै छियनि जे श्रोता लोकनिके ओ सुना देथिन आओर अपने सबके साथ हम जुड़ले रहब। जी सामा चकेबा कार्तिक महिनामे अपन सबके छठिसँ शुरू होइए, कतहु खरनासँ आओर कतहु से पारन दिनसँ। ई भाय बहिनके कार्य अथी छै पाबनि। तऽ एहिमे कृष्ण भगवानके बेटी रहथिन चकेबा सामा, आओर ओ चुगला किछु कृष्ण भगवान तहिया राजा भऽ गेल छलाह, तऽ कृष्ण भगवानके अनाप शनाप जाकऽ कहि देलखिन। ताहिपर कृष्ण भगवान सामाके श्राप देलखिन, सामा चिड़ैया भऽ गेली। आर हुनकर भाय जे छलखिन हेँ ओ तपस्या कऽ कऽ सामाके फेर मनुखक जीवनमे अनलखिन। तहिएसँ ई भाय बहिनके कार्य अथी पाबनि अछि मिथिलाञ्चलमे सुप्रसिद्ध कार्यक्रम। ई माटिके विभिन्न तरहक आकृतिसँ भगवान भगवती चिड़ै चुनमुनी कुकुर सब चीजके बनैया। आओर भाय पूर्णिमा दिन ठेहुनसँ फोड़ल जाइ फोड़ि दै छथिन आ ओकरा भसाउन होइया। बहुत टाके खिस्सा छै। आओर मिथिलेश ठाकुर जी जुड़ल छथि जी, स्वागत अइ फुलडाली कार्यक्रममे। जी जी, समय सन्दर्भिक विषय वस्तु बहुत सुन्दर ढङ्गसँ फुलडालीक माध्यमसँ हमरा सब बीच प्रस्तुत भऽ रहल अछि। धन्यवाद मित्र प्रेम झा जी एवं कविता झा जी। जी अपने सब श्रोता सब जुड़ै छियै, अपने सबके मोनसँ धन्यवाद आओर स्वागत है फेरसँ फुलडाली कार्यक्रममे। आइ अछि शारदा सिन्हा जीके श्रद्धांजलि कार्यक्रम आओर बाबा विद्यापतिके जे जन्म भेल छनि धवल त्रयोदशी दिन, तहू पर चर्चा आ उनके दुनूके मिला कऽ हमसब गीत रखने छी। आओर अखन रेडियो नागरिकमे सामाके गीत चलि रहल अछि, अपने सबके नहि सुना सकै छी। जी मिथिलेश ठाकुर जी जी बहुत बढ़िआँ समय सान्दर्भिक विषय वस्तु बहुत सुन्दर जी। एकर नामे छै फुलडाली, तऽ ताहि दुआरे जे छै। आओर अपने जे लिखलियै जे समय सान्दर्भिक विषय वस्तु बहुत सुन्दर ढङ्गसँ फुलडालीक माध्यमसँ हम हमरा सबके बीच प्रस्तुत भऽ रहल अछि। धन्यवाद मित्र प्रेम झा जी। जी अपनोके धन्यवाद। कहै छै जे बिना श्रोताके वक्ता की करथिन, तऽ ताहि दुआरे मेन तऽ श्रोता होइ छथिन। तऽ श्रोता जहन सुनथिन, जेना खाना खायवला नहि रहतै तऽ भनसिया खाना बना कऽ की करतै। हँ, आ तहिना प्रेम मैथिल जी लिखै छथिन, मिथिलावासीके बहुत बड़का गहना हमरा सबके छोड़ि कऽ चलि गेलखिन। जी प्रेम मैथिल जी, ओ छोड़ि कऽ नहि गेलखिन, ओ तऽ अमर छथिन। एकटा बात अहाँ गौर करबै, कतहु अहाँ छठिके प्रोग्राम देखऽ जेबै, कतहु बियाह देखऽ जेबै, तऽ बिना हुनका गीतसँ ओ विवाहो अधूरा रहै छै, छठिके प्रोग्राम अधूरा रहै छै। तऽ ताहि दुआरे ओ तऽ अमर छथिन। ओ हमरा ओ गीतके माध्यमसँ हमरा अहाँ सब लग जे जन्म जन्मान्तर तक अमर रहथिन। तऽ कहबेके छै, मिथिलाके बेटी छलखिन आ गहना तऽ की कहब हुनका जे छै। आओर तहिना माला मिश्रा जीके सेहो हम स्वागत करै छियनि जे जी सुंदर सन के सामा के गीत, इहो गीत शारदा सिन्हा जी के आवाज में। आ एहि गीतक संग फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में। आ रेडियो नागरिक में हमसब विज्ञापन दिस जायब, लेकिन फेसबुक लाइव पर जुड़ले रहब। आओर माला मिश्रा जी सेहो जुड़ल छथि, बहुत नीक लगैया एहन एहन व्यक्तित्व सब हमर सबके कार्यक्रममे जुड़ै छथि आओर किछु सलाह सुझाव दै छथि। जी जी प्रेम मैथिली जे लिखै छथि ओ तऽ छै भाइजी, मुदा फिर भी मन नहि मानै छै। जी जी एकटा बहुत बड़का गायिका, मिथिलाके नाम रोशन करऽ वाली, हमरा सबके ओ खाली जगह अइ, ओ पूर्ति नहि हैत, कहियो नहि भऽ सकैए, लेकिन मिथिलानी मिथिलावासीके कण कणमे ओ अमर छथि। बी के विशाल मेहता जी जी स्वागत है फुलडाली कार्यक्रम में। हार्दिक श्रद्धांजलि शारदा सिन्हा दीदी, मिस you so much. जी जी बहुत बहुत हमरा सबके एकटा खाली स्थान भऽ गेल, ओ कहियो नहि भरि सकैए। आओर अपनेके स्वागत बी के विशाल मेहता जी फुलडाली कार्यक्रम में। आब की करबै, विधिके विधान छै। लेकिन जे ओ कऽ गेलखिन हेँ से बहुतेके हमरा होइए जे जहिना बाबा विद्यापति तहिना हमर सबके शारदा सिन्हा जी, सरस्वती स्वरूपा जहिना नाम तहिना कोकिला। ठीक, हँ ठीके अपने कहै छियै, आब ओहन शायद कहियो नहि मिलतै जी। हुनकर स्थान खाली छनि, ओ स्थान ठीके नहि भरि सकैए, लेकिन मिथिलावासीके कण कणमे ओ अमर छथि आओर हुनका केना लोक बिसरि जेतनि। ओ तेहन कृत्य कऽ कऽ चलि गेलखिन जे ओ तऽ अमर भऽ गेली। आओर बहुत नीक लागल हुनकर परिवारके लोकसभ भारत सरकारसँ भारत रत्नके मांग केलखिन हेँ जी। हमहूँ सब समर्थनमे छी, समर्थन दै छियनि जे नहि ठीक बात छै, ई मांग जायज छै। हुनका तऽ जीवितेमे भेटऽके चाहियनि, लेकिन आबो भारत सरकार हुनका भारत रत्नसँ सम्मान करथिन तऽ हम मिथिलावासी हमसभ अखनके भारत सरकारके कहियो नहि बिसरबनि आओर हमरा सबके मोनमे रहथिन जते हमर सबके अनुरोध सुनलथि। आओर हुनकर आइ हमसभ हुनके गीत सब सुनब आ बहुत नीक लगैए। एते एते दूरसँ श्रोता सब जुड़ै छी तऽ। आओर रेडियो नागरिक दिस हमसभ एखन प्रचार दिस गेल छी, लेकिन अपने सबसँ फुलडाली फेसबुक पर जुड़ल छी। आओर ई कार्यक्रम सब दिन शनि कऽ साँझ 5 बजेसँ 6 बजे धरि प्रसारण होइत अछि। आओर अपने सबके ई कार्यक्रम केहन लगैए से जरूर कमेंट करी। हमरा सबके कोशिश रहैए जे अपन माटि पानि अपन सँ जुड़ल गपशप, मिथिलाके सँ जुड़ल गपशप करी आओर बढ़िआँ बढ़िआँ गीत जे परिवारक सङ्ग बैसि कऽ। ओना आइ काल्हि तऽ परिवार मतलब कनिके गोटा होइ छै, लेकिन हमरा सबके जमानामे पूरा माँ बहिन दादी सबके परिवार कहल जाइत छलैए। ओहने गीत सब बजायब जे परिवारके सङ्ग बैसि कऽ सुनब। आओर जेना अपने सब कोनो गीत गबै छियै आओर प्रसारण करै छियै तऽ कोशिश करी जे रचनाकारके नाम सेहो दी, जे हमरो सबके कनि नीक लागत आओर हुनको नाम सब बुझथिन जे ओ गीतके लिखै छथिन। जेना बहुत गीतमे ओहूमे रचनाकार सबके नाम छनि, किनको नहि छनि, तऽ पता लगबऽमे हमरा सबके कनि कठिन होइए। एतेक नीक नीक गीत सब छै, लेकिन रचनाकारके बहुत दुखी लगैए जे नाम नहि रहै छनि। आइ हमसभ रखने छी बाबा विद्यापतिक आओर विशेष कऽ शारदा सिन्हा जीके श्रद्धांजलि कार्यक्रम। ओना तऽ हमर सबके काल्हि खन रेडियो नागरिकसँ से बहुत भव्य तरीकासँ सभगोटा जाकऽ श्रद्धांजलि देने रहथिन, लेकिन आइ हमर सबके फुलडाली कार्यक्रममे से शनिके होइए, तेँ शनिके सेहो रखने छी। बी के विशाल मेहता जी के स्वागत, प्रेम मैथिल जी के स्वागत। आब ओहने शायद कहियो नहि मिलतै। प्रेम मैथिल जी कहथिन जी, कहै छै जे हुनकर स्थान जे रिक्त भेलैए से पूरा केनाइ बड्ड कठिन छै, लेकिन ओ किछु नहि भेलैए। हुनकर जे आवाज कखनो नहि मरै छै। हँ, माया मरे न मन मरे, मर मर गए शरीर। तऽ माया स्नेह जे ओ छनि से नहि मरलनि, हुनकर एकटा शरीर जे छै जकर कहै छै जे ओ तऽ प्रकृतिके नियम छै जे इएह माटिमे कहै छै ने, छित जल पावक गगन समीरा, पंच तत्व मिलि बनै शरीरा। तऽ जहिना पंच तत्व मिल कऽ शरीर बनल छै, तहिना जे प्राण पखेरु हवाके रूप जे उड़ि जाइ छै। जी, हमसब आब रेडियो दिस जायब आओर अहाँ सब सने जुड़ले रहब। आइ स्वर्गीय शारदा सिन्हा जी के श्रद्धांजलि, लेकिन हमरा सबके बीच छथि, अमर छथि अपन आवाज के रूप में। जी, ई छोट छिन व्यावसायिक विश्राम के बाद फेर से स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में। आइ हम सब शारदा सिन्हा जी के श्रद्धांजलि कार्यक्रम और बाबा विद्यापति जी के त्रयोदशी के धवल त्रयोदशी के जन्म भेल छनि, तऽ दुनू गोटा के कोशिश केलहुँ हेँ हुनकर रचना और शारदा दीदी के आवाज में सुनाबी किछु गीत सब, और हृदय नारायण जी के सेहो गीत छल। हुनकर गीतसँ, बाबा विद्यापतिके गीतसँ, जय जय भैरवसँ और शारदा दीदीके जे स्वर देल छलनि से शुरू केने रही। तकरा बाद हमसभ हृदय नारायण जी द्वारा रचना कयल सकल जगतारिणी हे छठि मैया छठिके गीत सुनेलहुँ और तकरा बाद एकटा सामाके गीत सुनेलहुँ। लेकिन एकटा आओर सामाके गीत जे छै अहाँ सबके हम प्राविधिक मित्रके कहबनि जे हुनकर बहुत प्रचलित गीत छनि गामके अधिकारी, हँ, जे स्वर्गीय शारदा सिन्हा जीके अमर आवाजमे जे छनि, तऽ हम प्राविधिक मित्रके कहै छियनि सुनाबऽके लेल जे रेडियो तरफ ओ सुनेथिन। हमसब ओना फेसबुक लाइव पर जुड़ले रहब। सामा चकेबा उम्हर गीत चलि रहल अइ रेडियो नागरिक पर और Janakpur F M Janaki F M सँ सेहो प्रसारण भऽ रहल अइ फुलडाली कार्यक्रम। और जहिना बाबा विद्यापतिके रचना कयल गीत सबसँ पाबनि तिहार शुरू होइए, तहिना ओहिने शारदा सिन्हा जीके स्वर। आओर ताहि दिन तऽ बड़का बड़का माइक सब होइ आ ओहिमे लागि जाइ तऽ बुझाइ फन्ना ओहिठाम बियाह छै, आ छठिके घाटपर बाजऽ लागल तऽ छठि सोहनगर लागऽ लागल। तऽ विधिके विधान छै, ओ हमरा सबके बीच नहि रहली, लेकिन हुनकर आवाज, शारदा सिन्हा जीके आवाज आ विद्यापति बाबाके रचना जहिना अमर छनि तहिना शारदा सिन्हा जीके आवाज हमर मिथिलानी मिथिलावासीके कण कणमे रहत। आ बहुत नीक लागल एहिबेर सबके छठिक घाटपर हमरा सबके प्रयास छलए जे शारदा सिन्हा जीके मात्रे गीत बाजय और मिथिलावासी 99% हमरा सबके साथ देलथि, तऽ आभार, नीक लागल। हमसब एकजुट छी, बहुत नीक लागल। अपने सब शारदा सिन्हा जीके खाली गीत बजेलहुँ ताहिमे और हुनकर शरीर मात्र हमरा सबके बीच नहि अछि, लेकिन गीत स्वर अजर अमर अइ, कण कणमे अइ। जा धरि पृथ्वी आओर छठि पाबनि रहत, हवा बसात रहत, ता धरि हुनकर गीत रहबे करत हमरा सबके बीच। हमरा सबके बहुत बड़का एकटा अपन आवाज छोड़ि कऽ गेलथि, जाहिसँ हमरा सबके पहचान भेटल जे हँ बिहारमे मिथिलामे छठि होइ छै, छठि एहि तरहक पाबनि छै आओर एहनो लोकगीत होइ छै जे हमर सबके मिथिलाके नाम, बिहारक नाम ऊँच स्तर पर देश विदेशमे से प्रचलित भऽ गेल। राजा सक्सेना, हेलो मैम, नमस्ते जी, स्वागत है फुलडाली कार्यक्रम में राजा सक्सेना जी। आइ हमसब रखने छी शारदा सिन्हा जी के श्रद्धांजलि और बाबा विद्यापति जी के जन्म, एकटा स्वर एकटा रचना दुनू अजर अमर। जा धरि धरती आकाश रहत ता धरि हुनकर सबके नाम हमर सबके बीच रहत। हुनको अवसाने के छनि जी जी जे कार्तिक धवल, हाँ, बाबा पति विद्यापतिके सेहो कार्तिक धवल त्रयोदशी जान हुनकर अवसान जी जी जे बाबा विद्यापतिके अवसान कहिया भेलनि तऽ एकटा अनुमान छै जे कार्तिक धवल त्रयोदशी जान धवल मने होइ छै इजोरिया कार्तिकके इजोरिया यानि जे बुध दिन त्रयोदशी तिथि हैत जेना काल्हि अक्षय नवमी अइ आओर तकरा बाद जे बुध दिन आबि रहल छनि त्रयोदशी हुनकर जन्म जयन्ती सभतरि भव्यताके साथ मनायब तऽ ताहि दुआरे हमहूँसभ की सोचलहुँ जे आब हुनको तऽ श्रद्धांजलिए देबनि आओर आइ हमसभ जे कार्यक्रम रेडियो नागरिकके जे फुलडाली कार्यक्रम रखलहुँ तऽ ताहिमे हमसभ की सोचलहुँ जे बाबा विद्यापति द्वारा जे रचना कयल जय जय भैरव जे शारदा सिन्हा जीके स्वर छलनि हेँ से शुरू केलहुँ आओर अन्तमे जे फेर हमसभ बाबा विद्यापतिके गीतसँ समाप्ति करब। सामाके गीत गामके अधिकारी बहुत मिथिलाके गीत सब जे छै सामा चकेबाके कहलहुँ तऽ मूड़न उपनयन जतेक पाबनि तिहार भाय बहिनके पाबनि सब जाबैत विद्या हुनका विद्यापति बाबाके रचना आओर शारदा सिन्हा जीके आवाज नहि भेल तऽ पाबनि मने सुन सुन लगैत रहै छै। तऽ आइ हमसभ हुनके सबके श्रद्धांजलि कार्यक्रम रखने छलहुँ हेँ। आओर सुरेन्द्र सिंह ठाकुर जी जुड़ल छथि, स्वागत अछि कार्यक्रम फुलडालीमे। बहुत नीक कार्यक्रम, नीक लागि रहल, अति बहुत बहुत बधाई जी। अपने सब सनके श्रोता जो हमर सबके कार्यक्रम सुनथि तऽ हमहूँ सब अपने सबके आशीर्वादसँ ई कार्यक्रम चलेबै आओर माटि पानिसँ जुड़ल गप सब रखबै जी। फेरसँ सुरेन्द्र सिंह ठाकुर जी स्वागत अइ फुलडाली कार्यक्रममे। आइ एकटा प्राविधिक मित्रके इशारा होइ छनि जे प्राविध जे विज्ञापन तरफ चली तो रेडियो नागरिक पर विज्ञापन तरफ चलब, लेकिन एहिमे रहबे करब। आओर हमर मित्र जुड़ल छथि सुरेन्द्र सिंह ठाकुर जी, बहुत नीक कार्यक्रम, नीक लागि रहल अछि, अति बहुत बहुत बधाई जी। बधाई अपने सबके कहै छै जे श्रोता बिना वक्ता की रहतै, तऽ अपने सबके जे स्नेह ममता माया बनल रहतै तहिना हमसब कार्यक्रमके जे छै अपन कार्य कार्यक्रमके नामे छै फुलडाली, जे रङ्ग बिरङ्गक फूल हम तोड़लहुँ अपने बाड़ी फुलबाड़ीमे, आ सब फूलके माला गुथि सजेलहुँ हम अपन फुलडालीमे। हमर सबके कोशिश रहैए जे अपन माटि पानि भाषासँ जुड़ल आओर भाषेसँ जुड़ल नहि, जे अश्लील मुक्त जे कोनो गीत रहतै, जे कोनो गायकके रहतनि, जँ हमरा पठेता, जँ अनुमति देता तऽ हम जरूर बजेबनि, लेकिन एहने गीत बजेबनि जे सब केओ सुनि सकी, घर परिवारमे बैसि कऽ सुनि सकी। एहन गीत नहि हुए जे केओ आबि गेल तऽ बन्द कऽ देलहुँ। तऽ ताहि दुआरे आओर आइ तऽ हमसब खास कऽ कऽ विशेष कऽ कऽ जे शारदा सिन्हा जीके श्रद्धांजलि आओर सङ्गहि जे बाबा विद्यापतिके जे कार्तिक धवल त्रयोदशी छनि तऽ बुध दिन छनि, तऽ हमसब सोचलहुँ जे आइ किएक नहि आइ ओना हमसब रखितहुँ बाबा विद्यापतिके जे छै स्मृति दिवसके हिसाबसँ रखितहुँ, लेकिन संजोग बस हमर सबके भाग्य कहू कुभाग्य कहू जे छठिके पूर्व सन्ध्यामे शारदा दीदीके जे देहावसान भऽ गेलनि, ताहिके लेल जे हमसब हमर सबके रेडियो नागरिकके टीमके तरफसँ काल्हि बीतल काल्हि दीवानगंजमे भव्य रूपसँ श्रद्धांजलि सभा आयोजना केने रहथिन, लेकिन परन्तु जे छै रेडियो नागरिकके जे कार्यक्रम फुलडाली छै ओ शनि दिनके होइ छै, नियमित कार्यक्रम छै। तऽ हमसब सोचलहुँ किएक नहि आइ हमसब दुनू व्यक्तिके जे मिथिलाके जे शान जे बाबा विद्यापति जे जिनकर कहै छै जे नोकर बनि कऽ साक्षात शिव एलखिन। तऽ से हमरा सबके तऽ जे विभूति मिथिलाके विभूति सब छथि, तऽ किएक नहि आइ चर्चा करी। भऽ सकैए जे हमरा सबके कारण एको दूटा व्यक्ति जिनका नहि बुझल होइन, आ धियापुता आइ काल्हिके धियापुताके सेहो जे बुझि गेलखिन तऽ बुझबै हमर सबके मेहनत सफल भऽ गेल। तऽ हमसब कोशिश वएह रहैए जे हमर सबके कार्यक्रममे अपन माटि पानिसँ जुड़ल सब चीजके चर्चा करी। आओर श्रोता लोकनिके सेहो कहब जे अपने सब एकरा अधिकसँ अधिक शेयर करियौ। आओर हमर अजुका गीत तऽ नहि, आओर जे हमर रचनाके जे गीत सब अबैए मैथिली फुलडाली पर, तऽ ओकरो आ इहो हमर प्रोग्राम बादमे मैथिली फुलडाली पर देबै। जे केओ एखन लाइवमे नहि सुनि सकलहुँ ओ बादमे जरूर सुनथिन। तऽ हमर मैथिली फुलडाली जे यूट्यूब चैनल छै तकरो अहाँ सब सब्सक्राइब कऽ कऽ आशीर्वाद दियौ जे हम कोशिश जे भऽ जेतै बहुत जल्दी तऽ हम डायरेक्ट यूट्यूब पर सेहो लाइव अपने सबके प्रोग्राम सुना सकब। आओर तहिना आदित्य विनोद मेहता जी कहै छथि नमस्कार जी, अपनोके नमस्कार आओर स्वागत करै छी हमर सबके कार्यक्रम फुलडालीमे। आओर जे वएह देखियौ जे भगवानके देन जे जे छठिके गीतसँ विश्व मानस पटल पर जे प्रख्यात भेलखिन तिनकर मृत्यु देखियौ ठीक छठिके पूर्व संध्या दिन भेलनि, जे छठिमे रानी कहलखिन आ ताहि दुआरे हुनकर जे छै मृत्युकालमे सेहो कहने रहथिन, लेकिन किछु ओ कैंसरसँ सेहो पीड़ित छलथि। आ सबसँ बड़का शोक हुनकर श्रीमानके जे 1.25 महीना पहिले मृत्यु भऽ गेल छलनि, तऽ ओहो कनि कहै छै जे जँ अन्दरके आत्मा टूटि जाइ छै तऽ तखन जे आदमी कोनो रोगसँ नहि लड़ि सकैए तेहन टूटि गेल छलखिन। आओर हुनकर जे दुःखद मानि लिअ छठिके पूर्व सन्ध्यामे जे निधन भेलनि तऽ कहलखिन जे हम तऽ गंगा कातेमे जाहिठाम हुनका श्रीमानके संस्कार भेलनि ताहिठाम आबिकऽ भेलनि। आओर हुनकर घर परिवारसँ जे जी आब रेडियो दिस हमसब जायब। आओर आइ शारदा सिन्हा जी के श्रद्धांजलि कार्यक्रम, बाबा विद्यापति के श्रद्धांजलि कार्यक्रम और जी ई छोट छिन व्यावसायिक विश्राम के बाद फेर से स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में। आइ शारदा सिन्हा जी के श्रद्धांजलि कार्यक्रम रखने छलहुँ और बाबा विद्यापति जी के। और हमरा सबके फेसबुक लाइव पर जुड़ल छथिन आदित्य विनोद मेहता जी, लिखै छथि बहुत नीमन, अहिना मिथिला के गीत के माध्यम से चमकाबैत रहू। जी अपने सब श्रोता जुड़बै, हौसला बढ़ेबै तऽ हमसब कार्यक्रम चलबैत रहबै। और श्रोता तऽ भगवान होइ छथिन, हौसला बढ़ाबऽके लेल आभार, धन्यवाद। और हमसब कार्यक्रमके अन्त अन्तमे पहुँच गेल छी। और रेडियो नागरिक पर जतेक श्रोता सब जुड़ल छी और तहिना जानकी एफ एम पर जतेक श्रोता सब जुड़ल छी सब गोटाके जय मिथिला, जय मैथिली और शुभ संध्या। और भाय बहिन के पाबनि सामा चकेबा जे स्नेहसँ भरल पाबनि, तकर शुभकामना बधाई। पाबनि तिहार नहि बिसरी, मनाबैत रही और अपन माटि पानिसँ जुड़ल रही। फेरसँ जय मिथिला, जय जानकी। कहल गेल छै मिथिलाके सब पर्व पाबनि तिहार कार्तिक महीना तऽ कहबे केलहुँ जे बड्ड महत्वपूर्ण महीना छै। जेना काल्हि अक्षय नवमी अइ जे अपना सबके कहल गेलै जे अक्षय नवमी पर जहन धात्रीके पूजा भऽ जाइ छनि तकरा बाद धात्री जे छै खा सकै छी जे धात्री बहुत अपूर्व चीज छै स्वास्थ्यके लेल कहै छै धात्री फलम सदा पथ्यम अपथ्यम बदरी फलम। आओर आइ हमसब जे कार्यक्रम रखने छलहुँ खास कऽ कऽ विशेष कऽ कऽ जे पद्मश्री शारदा सिन्हा जीके जे छठिके पूर्व सन्ध्यामे देहावसान भऽ गेलनि तऽ ओहिके लेल हमसब जे छलहुँ आइ ओना रेडियो नागरिकके तरफसँ काल्हिखनी देवानगञ्जमे भव्य रूपसँ श्रद्धांजलि सभा मनायल गेल। आओर आदित्य विनोद मेहता जी लिखै छथि जे एगो सामाके गीत सुना दिअ। जी सुनेलहुँ हेँ, 2टा सामाके गीत सुनेलहुँ हेँ, लेकिन आइ हमसब जे छै आब अन्त अन्त पर आबि गेलहुँ कि जे समयके एकटा प्रतिबन्ध होइ छै। रेडियोमे एकटा समयके बड्ड महत्व देल जाइ छै, रेडियोमे एकटा समयके बड्ड महत्व देल जाइ छै। आओर खास कऽ कऽ एहि दुआरे जे अगिला दिन फेर अपनेके जरूर सुनायब हम सामाके गीत। आओर तहिना संजय मित्तल जीके सेहो स्वागत करै छियनि। आब हमरा सबके विदा लेबऽके समय सेहो भऽ गेल, तऽ हमसब जे जतेक हमर श्रोता लोकनि छी तिनका सबके सुनऽवलाके सबके तरफसँ हम शारदा सिन्हा जीके हृदयसँ हार्दिक श्रद्धांजलि अर्पण करै छियनि। तहिना हमर रेडियो नागरिकके फुलडालीके जतेक प्राविधिक मित्र लोकनि छथि आओर जानकी एफ एम जनकपुरसँ सबके तरफसँ हम आदरणीय स्वर्गीय शारदा दीदीके हार्दिक श्रद्धांजलि अर्पण करै छियनि आओर हमर समस्त श्रोता लोकनिके तरफसँ सेहो श्रद्धा सुमन अर्पण करै छियनि। आओर आब जे छै विदा लेबऽके समय भऽ गेल, तऽ फेर आओर आगाँ जे गीत सब गीत नाद सब होइते रहतै, तऽ ताहि दुआरे हमसब विदा लेब। तऽ विदा लेबऽसँ पहिले हमर जे प्राविधिक रूपसँ रेडियो नागरिकसँ मित्र डुमर लाल जी जे सहयोग कऽ रहल छथि, जिनका सहयोगके बिना हमसब कार्यक्रम नहि चला सकै छी, तऽ हुनका सेहो बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि जे अपन अमूल्य समय निकालि कऽ हमरा सबके सङ्ग देलथि आओर हमरा सबके सङ्ग जुड़लथि। आओर तहिना जानकी एफ एम जनकपुरसँ जे मिथिलेश यादव जी छै हुनको बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि। आओर हमसब जे छै हमर समस्त श्रोता लोकनिके आओर अन्त जे छै समस्त श्रोता लोकनिके जे ई सामा चकेवा जे मिथिलाञ्चलके एकटा पर्व छै, भाय बहिनक स्नेहक प्रतीक पर्व सामा चकेवा, तऽ सब जतेक मिथिलाञ्चलके भाय बहिन छथि सबके एकटा शुभकामना सेहो दै छियनि। आओर जे हमसब विदा हैब तऽ विदा लेबऽसँ आओर जाइत जाइतमे कहै छी जे आइ हुनकर द्वारा गाओल गीत आओर बाबा विद्यापति रचना कयल हँ शिव हो उतरब पार कौन विधिना, हम विदा होबऽसँ पहिले अपने सबसँ विदा लेब। जय मिथिला, जय मैथिली, शुभ संध्या। आओर जाइत जाइत प्राविधिक मित्रके कहै छियनि जे रेडियो पर ओ सुना देथिन। फेसबुक लाइव पर जुड़ल छथि मंजू मिश्रा जी, जे अंतमे जुड़लहुँ, नमस्कार जी, अहूँके नमस्कार। नगीना मिश्रा जी देख रहल छथि जी, अपने सब अंतमे जुड़लहुँ जी। नगीना मिश्रा जी की हाल समाचार, स्वागत है फुलडाली कार्यक्रममे। आब हमर सबके कार्यक्रम अंत अंतमे पहुँच गेल। जते गोटा फेसबुक लाइव पर जुड़ल छी सब गोटाके जय मिथिला, जय जानकी। और फेर अगला शनि दिन जुड़ब इएह 5 बजे से 6 बजे तक। अब हम सब विदा होए और रेडियो नागरिक के फेसबुक पेज पर गीत चलि रहल है शिव हो उतरब पार, जे बाबा विद्यापति द्वारा रचना कयल गेल छलनि। विदा होए, जय मिथिला, जय मैथिली, शुभ संध्या।